दर्शकवृन्द प्रणाम। हमसब विभिन्न विषय पर बातचीत करैत रहै छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ। आजुको दिन एकटा बहुत रोचक जे जनकपुर के व्यापारी मित्र लोकनि बहुत गंभीर विषय छै जे जनकपुर के व्यापारी ई सबके सेहो चुनाव होइ छै प्रत्येक 3 वर्ष पर। तहिना आजुको दिन हमसब खास कऽ कऽ ई नया नेतृत्वके चयन होबाक आइ मनोनयन दर्ता हेबाक कार्यक्रम छै। बहुत गोटा अपन अपन दर्ता करा चुकल छथि, बहुत गोटा तरखरमे छथि, बहुत गोटा अपन काजमे लागल छथि। एहि सबटा विषय पर हम बातचीत करब आ तहिना हमरा सबके बीचमे एकटा उम्मीदवार छथि। एहिसँ पहिनहुँ ओ जीतल छलाह, एहिसँ पहिनहुँ काज केने छलाह ई व्यापार संघके लेल। आ सबसँ पहिने हुनकासँ स्वागत करऽ चाहब सर अपनेके मिथिला जागरण ऑनलाइन टीवी। धन्यवाद, नमस्कार। की नाम भेलै अपने? हमर नाम परमेश्वर शाह आशा। जी परमेश्वर जी, एहिसँ पहिनहुँ अपने कोनो पदमे छलियै? जी, हम एक कार्यकाल सदस्यमे रही जी। दोसर कार्यकाल कोषाध्यक्षमे छलियै जी। अखन वर्तमानमे, आ पुनः हम कोषाध्यक्षमे उम्मीदवारी अखन दर्ता करेलियै। दर्ता करा चुकलियै, उम्मीदवारी दर्ता करेलियै तऽ कतेक खुशी भेलियै जे अहाँ पुनः कोषाध्यक्षमे छलियै या पुनः कोषे अध्यक्षमे उम्मीदवारी देलियै? ई किया ऊपर नहि बढ़लियै? जाहि पदमे छलियै तहीमे उम्मीदवारी देबऽके कारण तऽ होते ने। जी, एहिके लेल की है, हम जे अपनेके 6 बरस जे कार्य केली है जी। तऽ सदस्यमे रहलियै तऽ हम अनुभव करैत चललियै जी। अनुभव कयलाके बादमे जी। बोर्डके साथी सब साथे बाजारमे घूम फिर करैतके साथे जी। जे अनुभव केलियै जी। तऽ ओहि हिसाबसँ कऽ कऽ हम सलाह सुझाव उद्योगी व्यवसायी महानुभाव जो सबसँ लऽ कऽ जी। कोषाध्यक्षमे हम उम्मीदवारी केली। अगिला कार्यकालमे जी। हम विजय प्राप्त केली हुनका सबके आशीर्वादसँ। जी। तऽ हम काज केली, तऽ काज केलाके बादमे एहिठाम एहि जिलामे धनुषा जिलामे अपनेके 10 गो उद्योग स्थापना, 10 गो उद्योग जे स्थापना भेलै जी। तऽ ओ उद्योगी उद्योगमे जा जा कऽ हम ओहि सहाय स्रोत जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघके लेल बढ़ेली। जे भी उद्योगके माल सामान निर्यात जे होइ विदेशके लेल तऽ ओहि सहाय स्रोत अबै है अपनेके जी। व्यापार संघ। जी। तऽ ओ हम लगभग 3टा उद्योगीके हम एहिए जोड़ सकली अखन तक। जी। 7 गो बाकी है जी। जेकर सामान सब निर्यात भऽ रहल है। जी। तऽ हमर सोच है ओहि 7टा मे सँ जी। जे केना कमजोरी ओ बाकी रहि गेल। दोसर ताहि दुआरे अपन उम्मीदवारी पुनः देलियै। हम कोषाध्यक्ष उम्मीदवारी दऽ कऽ जे इनकर जी। हम मतलब कोष मजबूताई आओर कऽ कऽ राखी। अखन तक 3 बरसके कार्यकालमे जे कोष मजबूत भेलैए ओ व्यापारी जी सबके एकदम देखल है, पारदर्शी है, एहिमे कनिको किन्तु परन्तु कतई नहीं है। जी। तऽ पुनः 7 गो उद्योग अपने के पाइपलाइन में फिर नया स्थापना होय वाला है। जी। उ एहि 3 वर्ष के कार्यकाल में हेतै, तऽ हुनका सबके जोड़ि कऽ एहि कोष के मजबूताई कऽ कऽ जी। हम पुनः दोसर पद जी के लेल। अपने के बहुत छोट समय छै, बहुत उम्मीदवार सब छथिन एहिठाम, हुनको सबसँ हम खास रूपसँ बात करबै। अंतिममे की कहऽ चाहबै अपन उम्मीदवारीके लऽ कऽ आ की संदेश देबऽ चाहबै व्यापारी सबमे? हम अपने के मीडिया थ्रू संपूर्ण जनकपुर धाम उप नगर पालिका व्यवसायी महानुभाव जी सबसँ हम अनुरोध करबै, जी। नमस्कार करबै कि जहिना ओ सब हमरा पुनः कोषाध्यक्षके पदमे उम्मीदवारीके लेल सलाह सुझाव देलखिन तऽ ओहिना हुनका सबसँ आशीर्वादके अपेक्षा रखैत हम हुनका सबसँ आशीर्वाद लेबै आ हम पुनः विजय हेबै से हमर एकदम विश्वास है। आ पुनः हम एहि जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघके नीकसँ संचालन करके। कोन पदके उम्मीदवार छी अपने? कोषाध्यक्ष पदके। कोषाध्यक्ष पदके उम्मीदवार छी। शुभ नाम की भेल? राकेश कुमार शाह हमर नाम भेल। जी। राकेश हार्डवेयर बर्जर पेंट के डीलर हमर मिलसेरिया में। जी, एहिसँ पहिने कोनो पदमे रही अपने? हम एहिसँ पहिले सदस्य में कार्य समिति सदस्य में निर्वाचित भेल छियै। जी। कार्य अभी के कार्य समिति में जी। हम रहलियै। जी, आ खास कए कऽ एकटा चीज अपनेके पूछऽ चाहब हम मूल्य रूपसँ जे अहाँ उम्मीदवारी देलियै, ठीक छै, की संदेश देबऽ चाहबै व्यापारीके बीचमे? एना है, व्यापारीके बीचमे ई संदेश देबऽ चाहबै कि अभी मान के चलू व्यापार त्राहिम क्राम त्राहिम जी। कहऽके मतलब है उठीवास जी। बुझलियै, तऽ एहिके लागि व्यापारीके जे शटर भाड़ा है ओहिमे समन्वय करबै। दोसरमे जे बैंक व्यापारीके पास जे बैंक लूट तंत्रके आधार पर लूट लेलकै जी। ओहि पर पहल करबै। ई मात्र एहने नहि, अगर हम जे कोषाध्यक्षमे अबै छी तऽ एहिके व्यापार संघके हिसाबसँ 77 जिलामे जते व्यापार संघ होतै ओकरा सबके एकताबद्ध एगो सूत्रमे बान्हिके आ पूरा व्यापार संघ के, जैसे कि पूरे देशके व्यापारी बैंकके विरुद्धमे कि हमर ढोबा जे मानिके चलू 7% 8% के बैंक ब्याज रहलै ओ बैंक ब्याज 13% 14% लेलकै, ओ ढौआ हमरा व्यापारीके रिटर्न होइ पड़लै। कैला तऽ व्यापारी अभी आत्महत्या करैके अवस्थामे चलि गेलै। आ व्यापारी पलायन होइसँ बचाबऽके लागि सबसँ पहिले हमसब ये अगर हम निर्वाचित भेलियै तऽ एहिके माध्यमसँ 77 जिलाके व्यापार संघके हम एक करब। जी धन्यवाद। अपने सबके जानकारी करेने छलियै जे उम्मीदवार सबसँ हमसब बातचीत करायब, उम्मीदवार सबके की छै आकांक्षा, की छै व्यापारीके सोच, सब विषयमे। तहिना एकटा आरो उम्मीदवार छै। सर स्वागत है अपनेके। धन्यवाद। की नाम भेलै अपन? लक्ष्मण शाह। कोन पद के उम्मीदवार? हम उपाध्यक्ष पद के उम्मीदवार। उपाध्यक्ष के उम्मीदवार छी। जी। खास कऽ के की संदेश देबऽ चाहबै अपने व्यापारी के लऽ कऽ? अपने के उम्मीदवारी किया? व्यापार के अवस्था बहुत धराशायी भऽ गेल छै। ओहि व्यापार के धराशायी अवस्था के शुद्धिकरण करऽ के लागि हम प्रयासरत होबै, ताहिके लऽ के हम अपन उम्मीदवारी दऽ रहल छी। अपने उम्मीदवारी देलियै कही तऽ उपाध्यक्ष जी, उपाध्यक्ष। ठीक छै, ठीक छै। जी। अहाँ जीत जेबै की सब करबै व्यापारी के लेल? व्यापारी के ये सबसे बड़का समस्या है कि व्यापार एक लाइन हो रहल छै, ओहि प्रति शुद्धिकरण कऽ के व्यापार केना एक प्रवर्धन होतै, केना फर्स्ट होतै, ताहि प्रति हम अपन पूरा उम्मीदवारी दर्ता करा चुकलियै? जी, हम करा चुकलियै। आ उम्मीदवारी दर्ता कराबऽ से पहिने अहाँ एकटा व्यवसायी सेहो छी, व्यापारी छी, पेट्रोल पंप चलबै छी, हँ पेट्रोल पंप चलबै छी इत्यादि व्यवसाय सब अइ अपनेके। अहूसँ पहिने अपने एक बार सदस्यमे निर्वाचित भेल रहियै, तकरा बाद फेर एक बेर जे छै अपने जाहि पदमे एहिबेर उम्मीदवारी देने छियै ओही पदमे उम्मीदवारी देने रहियै, लेकिन संजोगवश अपने नहि जीत प्राप्त करऽ सकलियै। ताहि मादे की कहऽ चाहबै एहिठामके व्यापारीके खास कऽ? एक व्यापारीके हम ये आग्रह करऽ चाहै छी कि हम पौर साल उम्मीदवारी देने रही उपाध्यक्ष, मतलब एहिसँ पहिलका चुनावमे उपाध्यक्षमे उम्मीदवारी देने रही, लेकिन कुछ मतसँ पराजित भऽ गेली। ओहिके लग सबसँ हम आग्रह करै छी कि एहि बार हमरा बेसीसँ बेसी मत दऽ के सब आदमी विजय करा दिअ। जब भी जाहि आदमीके जतऽ आवश्यकता होतै, हम एहिसँ पहिलहु सब दिन तत्पर छलियै, सब तरह हम मौजूद छलियै, आगे भी हम अपना तरफसँ पूरा हम हर व्यापारीके लागि सहयोगके लागि हम हमेशा तैयार रहब। अखन जे फील्डमे जाइ छियै लक्ष्मण शाहके तऽ एकटा अलग पहचान छै, आ अपने जे फील्डमे जाइ छी तऽ की कहैए लोक? की कहै, अपने निश्चिन्त रहू, अपनेके जय विजय होबे करतै, अपनेके बहुत नाम चलि रहल छै, अपने सन सन व्यापारी आबऽ पड़लै कि व्यापार संघके एहिके लागि हम व्यापारीके लागि किछु कऽ सकै छी अपने से, हमरा आशा है अपने सबसे, से हमर आशा अहाँ सब पूरा करब, हम अपनेके जय विजय करायब से। एकदम व्यापारियों सबके ओहे आकांक्षा छै। आकांक्षा छै। जरूर। आदरणीय दर्शक दिन, एहि दुआरे जे हमहूँ सब जहन रिपोर्टिंगके क्रममे अथवा कोनो क्रममे घुमै छियै तऽ एहिबेर अपनेके नाम बहुत गोटा लिस्टमे रखने छथिन जे नहि एहिबेर लक्ष्मण जीके हमसब विजय करबै। आब ओ तऽ चुनावके बादे था लगतै। तऽ चुनावी प्रक्रिया छै, चुनावी प्रक्रियामे तऽ बहुत रङ्गके बात होइ छै, लेकिन की जब तक हमर व्यापारी हमर साथ रहतै तऽ हमरा कोनो चीजके डर नहि है, हमरा जय विजय होबे करतै। ताहि प्रति अन्तिममे हम की कहऽ चाहबै? हम सब अन्तिममे- विद्यार्थीसँ सब व्यापारीसँ आग्रह करै छी कि हमरा एहि बाजी सब गोरा अपन मत दऽ के बेसीसँ बेसी मत दऽ के हमरा विजय करबै। सर स्वागत है अपनेके। धन्यवाद मनीष जी। हाँ, कोन पदमे उम्मीदवारी देलियै? हमर उम्मीदवारी छै वरिष्ठ उपाध्यक्षके लेल। वरिष्ठ उपाध्यक्षमे उम्मीदवारी किया देलियै? एहि लए कि एहिसँ पहिले विगतमे हम अपनेके उपाध्यक्ष रहलियै, कोषाध्यक्ष रहलियै जी। एहिके बादमे हमरा सबके बीचमे आब दुइएगो सीट रहि गेल छै, एगो वरिष्ठ की एगो अध्यक्ष। तऽ क्रम संख्या वाइज जेनाकि एगो एगो सीढ़ी बढ़ल जाइ छै तऽ ओ सीढ़ीके हिसाबसँ वरिष्ठ कऽ रहल छै नदी, ओहिके लागि हम वरिष्ठ उपाध्यक्ष। वरिष्ठ उपाध्यक्षमे नाम एक बेर कहि देबै। हमर नाम विकास कुमार चौधरी भेल, व्यवसायी से किरानाके अथी अध्यक्ष भेलियै जी। और किराना दुकान भेल दुर्गा किराना, हमर फर्मके नाम से अथी जनकपुरमे प्रचलित छै जी। और हमर फर्म अपनेके दर्ता छै चौधरी डिस्ट्रीब्यूटर छै और अपनेके जनकपुर डायबिटीज क्लिनिक छै जी। अपनेके हॉस्पिटल रोडमे छै। हाँ, विकास कुमार चौधरी। चौधरी। विकास जी, अपन उम्मीदवारी किया? हमर उम्मीदवारी छै कि व्यापारके जे दुख आ रहल छै, हाँ सबसे ज़्यादा दुखी अपनेके व्यापारमे किराना मंडी छै। किराना वाला सब काफी दुखी छै। जे प्लान जे अबै है तऽ कुछ पैसा विदेशसँ कमा के अबै छै, किराना दुकान खोलै छै आ किराना दुकान खोललाके बादमे जे घाटामे जे जाइ छै प्लानिंग होके, फिर ओ अपन फिरसँ अहाँके विदेश प्लान भऽ जाइ छै। आओर ई ई केना रुकतै, ओहिके लेल हम उम्मीदवारी देबै जा रहल छियै। अपनेके जेना छै कि हमर सबके मेन अथी छै बॉर्डर। बॉर्डरके कारण एहि जे काफी दुखी छै व्यापारी। आओर अहाँके जे व्यापार जेनाकि अपनेके जेना भेलै ने कंज्यूमर डायरेक्ट जे इण्डियामे ओहि पार छै, जाके डायरेक्ट कीनके अबै छै, ओकरा पे कोनो रोक शोक नहि छै। आओर ओहि जे सामान वगैरह कीनके लेके अबै है। आ ठीक छै, ओ बात सब तऽ भेलै, लेकिन अहाँ व्यापारीके लेल खास रूपसँ करबै कथी? जेना अपने कहलियै जे हम एहिसँ पहिने अन्य अन्य पद पर जीतली, ठीक छै, आब जे अहाँके उम्मीदवारी होतै, ई तऽ एकटा प्रमुख पद होइ छै, तऽ खास कऽ कऽ करबै व्यापारीके लेल कथी? हमर ई छोटकी प्रश्न। हमर सबसे मेन छै कि एहि जैसे व्यापारी प्लान केना रुकतै, आ दोसरमे कि व्यापारीके अहाँके व्यापार केना सहज होतै, आओर तेसरमे जे एहि जे भाड़ाके जे छै, जे भाड़ाके मान्य नहि रखै। एहि जे व्यापार जे चलतै तऽ अथी पैसा व्यापारी अपने ऑटोमेटिक दे सकै छै, लेकिन व्यापार केना चलतै, मेन चीज उद्देश्य ओहि जे छै कि व्यापार केना चलतै। सबसे हमर सबके जे रहतै, हमर सबके विगतमे भी हम उत्पादक जे जे छलियै, ओहू समयमे हमर सबके आन्दोलनमे ही रहलै। ओहि कालमे जे देखबै कि विकास चौधरी उपाध्यक्ष टाइममे आन्दोलनके टाइममे भी सक्रिय छलै आ व्यापार ओहि समय ओहन कोनो दुःख व्यापारीके नहि मिलै छलै। आ इहो बेर हम चाहबै कि व्यापारीके दुःख नहि होतै। हम एहि जैसे वचन देबैला चाह रहल छी। की कहऽ चाहबै अपने एक शब्दमे व्यापारीके लेल? हम ई कहबै कि अपने सब जेना है कि हमरा मत दे के जिताउ आओर अहाँके आबैवला समयमे जे दुःख पीड़ा छै से हम दूर करैके कोशिश करब। चलू आदरणीय दर्शक दिन, अपने सब देख रहल छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी आ अपने सबके बीचमे आरो एक दूटा उम्मीदवारसँ हमसब बातचीत। मित्र लोकनि, आब एक गोटासँ हमसब आरो बातचीत करायब आ तकरा बाद कार्यक्रमसँ हम विदा लेब। सबसँ पहिने ओहि महान भाव ओहि व्यक्तिके सर स्वागत। धन्यवाद, नमस्कार। की नाम भेलै अपन? हमर नाम रमेश महतो सूरी भेल। आ परिचय जनकपुर मार्केटमे रमेश महतो सिंगर कहके परिचय छै। जी, आ रमेश जी, अपने उम्मीदवारी देलिए सदस्यमे, अपन उम्मीदवारी कैला? हमर उम्मीदवारी है सम्पूर्ण व्यापारी सबके जे समस्या छै ओहि समस्याके समाधानके लेल, व्यापारके उन्नत उन्नत प्रगति करैके लेल हमर उम्मीदवारी है सदस्य पदके लागि। एहिसँ अगला बेरी भी उम्मीदवारी हम अपन देले रही, लेकिन कुछ कनिक मत से मात्र पराजित भेल रही। कथीमे उम्मीदवारी देने रही रमेश जी? सदस्यमे देले रही, कनिक मत से मात्र पराजित रही भेल। फेर अंतिम बेरी सदस्यमे उम्मीदवारी देलियै। व्यापारी सबके हक हितके लागि हम अपन हमर उम्मीदवारी। जी, रमेश जी, की कहऽ चाहबै एक मिनटके भीतरीमे ई जनकपुर व्यापारीके लेल? सम्पूर्ण जनक जननी जानकी माताके नगरी जनकपुर धामके सम्पूर्ण उद्योगी व्यापारी सबसे हमर दुनू हाथ कल जोड़ के विनती है कि हम की बेर कम से कम सदस्य पदमे हम उम्मीदवारी देले छी, हमरा सम्पूर्ण व्यापारी सब मिलके विजय करायल जाओ और हमरा जे वोट देबै से अपने सबके ओहि वोटके कदर करबै और अग्रिम दिन व्यापारीके हरेक सुख दुखमे साथ देबैके लागि ई बच्चा तैयार रहतै, एते कहैत हम अपन शब्द रखै छी। धन्यवाद। आदरणीय दर्शक दिन, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी आइ जनकपुर व्यापार संघमे छै। व्यापार संघमे अहू दुआरे जे व्यापारीके जे नेतृत्व होइ छै, व्यापारीके जे चुनाव होइ छै, ओहि चुनावके आइ मनोनयन दर्ता छै, कहबाक उम्मीदवारी दर्ता छै। ओहि विषयमे हमसब बातचीत केलहुँ हँ। विभिन्न उम्मीदवारीके लोक सबसँ अपने सबके बातचीत करेलहुँ हँ, अपने सबके जानकारी देलहुँ हँ। मुदा पुनः अहिना दैत रहब। जा धरि ई चुनाव रहतै तऽ ता धरि अपने सबके किछु ने किछु ई मिथिला जागरण ऑनलाइन टीवीके माध्यमसँ अपने सबके जानकारी करबैत रहब। अखनके लेल एतबे। कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर धाम। प्रणाम, जय श्याम।